नमस्कार, अपन विशेष में स्वागत करै छी। 2075-76 के जे आर्थिक वर्ष में प्रदेश 2 में विभिन्न मंत्रालय से 842 टा योजना सब में उपभोक्ता समिति गठन कऽ कऽ काम कराओल गेल छलै। करीब करीब 87 करोड़ रुपैआ के काम कराओल गेल छलै, लेकिन उपभोक्ता समिति के भुगतानी नहि भेटलै। अखन उपभोक्ता समिति के पदाधिकारी कही, ओकर सदस्य कही, सब सड़क पर चलि आयल छै, कियाकि ओहो सब विभिन्न ठामसँ पैसा उधार लऽ कऽ, विभिन्न ठामसँ उधारमे सामान सब लऽ कऽ काम करौने छलै, लेकिन प्रदेश सरकारके अखाड़ भीतरमे पैसा दऽ देबाक छल, लेकिन नहि देलकै, ओहि आर्थिक वर्षमे नहि दिअ सकलै। एहि दुआरे आब ओ पैसा, आब अखनका आर्थिक वर्षमे ई पैसा नहि भेट सकै छै। जे पहिलका आर्थिक वर्षके पैसा तहिए भेटऽके चाही, लेकिन से नहि भेटलै। आब उपभोक्ता समिति सब आन्दोलन कऽ रहल छै। प्रदेश सरकार कहियो घेराव करै छै तऽ कहियो प्रदेश सभामे जाकऽ घेराव करै छै। तेहन अवस्था छै, सड़क पर आयल छै उपभोक्ता समितिके पदाधिकारी सब। आइ उपभोक्ता समितिके अध्यक्षके बजौने छियै, रोशन सिंह राणाके। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै। जी धन्यवाद। अहाँ सब अखन आन्दोलन पर चलि आयल छियै, सड़क पर उतरि गेल छियै। जे आशंका किछु दिन पहिले प्रदेश सभामे जे एकटा प्रतिवेदन पेश भेल रहै, उच्च स्तरीय जे छानबीन समिति बनाओल गेल छलै एहि विषयमे कि ओहि आर्थिक वर्षके पैसा तहिए अखाड़ भीतरेमे किया नहि भेटलै, ओ प्रतिवेदनमे लिखल रहै बाकायदा। ओहिमे कहले गेल छलै कि कनि दिनके बाद उपभोक्ता समिति सब सड़क पर एतै, ओ सब विभिन्न किसिमके आन्दोलन कऽ सकै छै, मन्त्री पर आक्रमण कऽ सकै छै, सांसद पर आक्रमण कऽ सकै छै, आत्महत्या कऽ सकै छै, एहन किसिमके बात सब लिखल गेल छलै। वएह आब देखल जा रहल छै धीरे धीरे। आब ई स्थिति विकराल नहि बने, की करऽके चाही? अहाँ सब जे अखन आन्दोलन कऽ रहल छियै तऽ सड़क पर उतरऽके अवस्था बाध्यता किया पड़लै? की है कि देखियौ, एक तऽ आषाढ़ बसन्तमे काम भेलै, सालके तमामी आषाढ़मे होइ छै, सब आदमीके बुझल रहै छै। ई सरकार की है कि एक तऽ बहुत देश से बहुत समय से ई देशमे आषाढ़े बजट चलैत रहै, लेकिन संघीयता अलै तऽ हमर सबके परिकल्पना रहै कि अब जाके निमन होतै, लेकिन सरकार फेर उहे कलै, अषाढ़े बजट चलल है, गाँव गाँवमे ले गेलै अहाँके अषाढ़मे। की कहलै कि लोकके कहलै कि एकर ई काम कला 30 गते भुगतानी हो जतो। अनन फनन में लोग काम करे के स्टार्ट कले। एक तऽ की होइ छै, अषाढ़ में पानी पड़ैत रहै छै, ऊपर से समय वातावरण अनुकूल नहि रहै छै, रॉ मटेरियल जे रहै छै से महंगा रहै छै अहाँके, जे बालू गिट्टी के रेट चाहे सीमेंट छड़ के रेट में सीधे अहाँके बढ़ोतरी भेल रहै छै। तऽ अनन फनन कऽ के लोग एहन तेहन करके, उपभोक्ता की होइ छै कि साधन स्रोत वाला नहि होइ छै, उपभोक्ता साधारण लोग रहै छै अहाँके, ओकरा पास इक्विपमेंट नहि रहै छै, दुनिया जान नहि, सब कहीं ना कहीं से हायर केले रहै छै, भाड़ा पर लेले रहै छै, जोगाड़ कऽ कऽ काम जोगाड़, कराबऽ पड़ै छै। अहाँके उधारी पुधारी लेके काम केले रहै। अब सबके रहै कि कहले रहै जे 30 गते पेमेंट हो जेतौ, 30 गते पेमेंट नहि भेलै अहाँके। अखाड़ के 30 गते भीतर में। हाँ, भीतर में पेमेंट हो जेतौ, 30 गते पेमेंट नहि भेलै। तब कहलै कि अगिलका सप्ताहमे अहाँके जे पेमेंट कऽ देबै, तऽ अषाढ़ साउनमे पहिलका सप्ताह लोग देखलै, ओहो समयमे सरकार नहि उमलै। साउन पूरा बीत गेलै तैयो सरकारके उन्मुन्नी नहि रहै। साउन भादो बीतलै, आश्विन बीतलै, कार्तिक बीतलै, अब देखियौ माघ बीतल जा रहल है, लास्ट चरणमे आ गेलै, 6-7 महीना तऽ उपभोक्ता धैर्यतापूर्ण नहि, ओ रहबे तऽ करै। प्रावधाने छै ने, ओहि आर्थिक वर्ष के पैसा वही आर्थिक वर्ष के भीतरे में दिअ के छलै, अखाड़ के मसान्त भीतर में देबऽ के छलै, जी। ओहिके बाद तऽ दैये नहि सकै छै। नहि तऽ ई तऽ से तऽ कानूनी व्यवस्था छै। ई तऽ जी। सरकार के बुझल रहै छै ने, गांव के सर्वसाधारण जे उपभोक्ता होइ छै जी। ओकरा तऽ से बात नहि बुझल रहै, आ सरकारो ओकरा प्रश्न कऽ के नहि कहले रहै, ओकरा तऽ एहि आश्वासन पर नहि काम करा लेलै जे अहाँके 30 गते पेमेंट हो जायत। तऽ की कहलै लोग जे हमरा 30 गते आ जायत, 1 महीना के तऽ बात है, तऽ 5 रुपये ब्याज सरकार लेलै, लेबे के समय तऽ 5 रुपये ब्याज ले लेलै, लेकिन 8 महीना लग जेतै से उपभोक्ता समिति तऽ नहि बुझैत रहै। अब 8 महीना में ओकर ब्याज जोड़ दियौ, जे लोग 70-75 लाख या करोड़ के काम कैले होतै ओकर ब्याज कहाँ से कहाँ भाग गेल होतै। तऽ उ आदमी की है कि दोकानदार के अब इतना बड़ा प्रेशर भए गेलै, जेकर अहाँके छड़ लेले है, जेकर सीमेंट लेले है, उ तऽ दिनहु जाके तगादा आब करै छै। भुगतानी हुअ के छलै अखाड़ के भीतर में, वही आर्थिक वर्ष में 75-76 के बात भऽ रहल छै ने जी। लेकिन नहि भेलै। कारण की रहलै? अहाँ अपने दिससँ कहबे केलियै, अपन बात कहबे केलियै कि एना एना उपभोक्ता सब उधारमे सामान लऽ लऽ कऽ काम तऽ करौलकै, काम सम्पन्न केलकै, लेकिन पैसा नहि भेटलै। अहाँके की लगैए कि वही महीनाके भीतरमे, अखार भीतरमे पैसा पेमेंट किया नहि भऽ सकलै? सब दोष सरकारेके दऽ रहल छै कि की छै? नहि, सब सम्पूर्ण दोषी तऽ सरकार है, काहे कि लास्ट आवरमे काम अहाँ करबाबै गेलियै। उपभोक्ता तऽ एगो जरिया बनलै ने, एगो मोहरा बनलै ने अहाँके। उपभोक्ता तऽ किछु समय तऽ लागल हेतै काम कराबै। हँ, 15 दिन 20 दिन 1 महीना तऽ लागल होतै, लगलै, लागल नहि होतै, लगबे करलै। लेकिन अहाँ की कहलियै? अहाँ काम कहिया बटलियै? अषाढ़मे जाके काम बटै छियै और कहै छियै कि 30 गते भुगतानी हो जेतै, नहि होइ छै। तऽ सब काम अषाढ़ेमे देल गेलै सेहो बात तऽ नहि छै ने। प्रतिवेदन में तऽ एहनो बात सब आयल छै जे काम पहिले किछु महीना पहिले ही देल गेल छै, नहि नहि सेहो के पेमेंट नहि भऽ सकलै, अहाँके तेहनो अवस्था सब आयल छै। अहाँके कुछ काम है जे पहिले देल है, लेकिन काम स्टार्टिंग कब भेल है? मोटा मोटी अषाढ़ के इर्द गिर्द में ही सब काम स्टार्टिंग भेल है। अहाँके सरकार जब ही अभी के बात करबै, 3 की साल अभी तक तऽ सरकार नहीं जागल है, तऽ फेर काम कहिया ही करत है सरकार? अषाढ़े में जाके करत है। तऽ पेपर कानून ओ जे होइ छै अहाँके समय अवधि समझौता एग्रीमेंट तऽ सरकार करै छै ने अहाँके, तऽ अहाँके ओहिमे सरासर सरकारके गलती है। पेपर मिलाबैके काम तऽ उपभोक्ताके नहीं है, उपभोक्ताके काम है जे अपन समिति बना के लाके ओहि लग रजिस्टर्ड करा देबे के, नेपाल सरकार से समझौता कर लेबे के, समय पर ओ काम कर देले, 30 गते अहाँके काम सम्पन्न कर लेले रहे। अहाँके की है कि ओकर जे प्रोसेस बढ़ेलै, इंजीनियर के काम रहे साइड जाके नापी कर देबे के, इंजीनियर जाके जब साइड नापी कर के लियलै तऽ ओकरा आके तऽ चेक बना देब। उपभोक्ता के काम तऽ नहीं चेक बनाबे के, उपभोक्ता के काम है तऽ भुगतानी लेबे के। तऽ कहीं ना कहीं संबंधित निकाय ने दोषी भेलै, उपभोक्ता बहुत बड़ा दोषी नहीं। उपभोक्ता तऽ सब बात बुझतो नहीं रहै छै ने, गाँव के लोग की बुझे गेलै, एहन एहन लोग के फंसा देले अहाँके जे कहियो बाप जीवन में कामे नहीं कैले है, तो उ लोग तो ऑफिसो नहीं देखले। सर्वसाधारण जे उपभोक्ता फसल है वो अहाँके मंत्रालय कहाँ है से नहीं देखले है, अहाँके ऑफिस कहाँ है, वन के ऑफिस कहाँ है, भौतिक के ऑफिस कहाँ है, सामाजिक विकास के ऑफिस कहाँ है, से तो नहीं देखले है। नया संरचना है यहाँ के, तो कहीं ना कहीं दोषी 100% सरकार है। एहिमे जे काम करा लेलियै, हमरा नहीं बुझाइ कि नेपाल के कोनो एहन कहैत होती कि केकरो काम करा लियौ आ ओकर मजदूरी नहीं दियौ। अगर कहै छै तऽ सरकार के या सरकार के ई कहै छै कि ओहि साल के आर्थिक वर्ष के पैसा ओहि साल में भुगतान भऽ जेबाक छल, आब नहि भेलै तऽ नहि भेटतै। एखन तक तऽ आइन तऽ उएह कहि रहल छै। नहीं तऽ हमसब तऽ गाँव, आब एगो बात की है कि हमसब तऽ गाँव घर के लोग छी, हमसब गाँव में अगर कोनो किसान से चाहे मजदूर से काम करबै छियै तऽ ओकर भुगतानी तऽ हमसब दै छी ईमानदारी पूर्वक। अब सरकार के की एन कहै छै, सरकार के की नियम कहै छै, मतलब अपने ई कहि रहल छी सरकार के सब गलती है, लास्ट आवर में काम देनाइ, बिल्कुल नहीं कागज पत्र जते तैयारी करऽ के छलै से चीज सरकार के अपन जिम्मेवारी छलै, अपन समय करबैतियै, मूल्यांकन करऽ के काज छलै तऽ समय में करबैतियै, अनुगमन करऽ के काम छलै तऽ समय में करबै। नहीं सरकार के आ ओकर माथत जते निकाय छै तेकरा सबके मुख्य दोष छै से कहि रहल छी। बिल्कुल बिल्कुल जी। उपभोक्ता समिति के कोनो दोष एहिमे? जेना अपने कहलियै एकटा जे अनपढ़ अशिक्षित उपभोक्ता समिति सब छै, ओ सब अपन की करतै, ओकरा सबके की था नियम कानून से कोन मतलब नहीं। उपभोक्ता समिति भी दोषी है अपने, दोषी एना है कि वो सरकार के काम कर देले है, एको रुपया नहीं लेके, सरकार के ईमानदारी के साथ काम कर एक रुपया तो नहीं लेले है। अहाँके रनिंग बिल होइ छै, ओ तऽ रनिंगो बिल नहीं पहले है, टोटल उधारी करके जो काम कर देले नेपाल सरकार के। सड़क बनावे के जिम्मा तो नेपाल सरकार के है ना, हॉस्पिटल बनावे के जिम्मा तो नेपाल सरकार के है, स्कूल बनावे के जिम्मा नेपाल सरकार के है, मंदिर मस्जिद के काम भेल है उ जिम्मा तो नेपाल सरकार के है ना, लेकिन गाँव के उपभोक्ता कर देले है उ काम, उहे गलती है। नहीं तो उ तो एकटा 50 लाख से कम के जे काम होइ छै तो उपभोक्ता समिति के देल जाए, जैसे कि ओकरा सबके अपन अपनत्व हेतै, कोनो काम पड़तै या तो सड़क बनाबै छै तो अपने लेल बनेतै नहीं, तऽ ताहि दुआरे उपभोक्ता समिति गठन कयल जाइ छै से काम नीक से हुए, अपना लेल अपन काज करी। नहीं ठीक है, पैसा सरकार नेपाल सरकार के नॉर्म से हिसाब से 10% श्रमदान तऽ लगेले, 10% श्रमदान तऽ अहाँ कटै छी ना, तू 10% श्रमदानो दे देले है, अहाँके रोडो बना देले है, लेकिन भुगतानी देवे के काम सरकार के है। ता उपभोक्ता अपन काम में पिछाड़ी नहीं हटले, अहाँ पैसा देवे में पिछाड़ी हटै छी, तो दोषी के काम करे वाला के काम करवाए वाला, तो जिम्मेवारी तो सरकार के लेवे के होतै। आब रहलै उपभोक्ता समिति से मतलब कनि विलम्बसँ कागज पत्र एलै कि जे मतलब भरपाइ दिअके, भरपाइ बुझाबऽ वाला बात सब छलै, बिल भरपाइ जते भी चीज सब होइ छै कागज पत्र, ओ सब बुझाबऽ वाला काम सब जे होइ छै ने ठाउँमे जाकऽ, ओ सब विलम्ब से एलै कि कार्यालयमे बुझाओल गेलै कि से कारण सब? प्राविधिक हटाबैके जिम्मा भी तऽ सरकारके है। जे मंत्रालय जे ऑफिस संबंधित निकाय से काम होइ छै तऽ समय पर जाके ओकर मूल्यांकन कऽ देबै कि वैल्यूएशन की भेलै, बिल केना बनतै, तो प्राविधिक के काम है ने। प्राविधिक वहाँ त्रुटि कैले है ना अहाँके। चाहे एगो और समस्या आयल है, बाढ़ी एलै 26 गते महोत्तरी में बाढ़ी आ गेलै, लेकिन हम अहाँके एगो बहुत बड़ा विरोध करै छी, हम सब दिन से विरोध करै छी। समस्या तऽ अहाँके प्रदेश सभा में सेहो कहल गेलै, नहीं, समस्या रहै समिति के प्रतिवेदन छै ओहिमे कहल गेल छै, इहो एकटा कारण छै। नहीं, एगो कारण है, हम सब प्रत्यक्षदर्शी छियै ओकर, जे हम सब देखले छी ओ कारण है, लेकिन उहे कारण देखा के पंछियाना है। अब 7-8 महीना बहुत कारण से एकटा ओहो कारण ना, तो 8 महीना भे गेलै। अब अहाँ उपभोक्ता के की है कि हमरे सबके जे कार्यक्रम होइ छै तऽ प्राय लड़का नहीं आ पा रहल है, आर्थिक स्थिति से जूझ रहल है। वो बहुत लड़का अहाँके पलायन भे गेलै, गाँव छोड़ के भागे के अवस्था भे गेलै, ओ काम करा लेले है। अहाँके हाल फिलहाल में एगो फेसबुक सब पर देख लेबै, सोशल मीडिया पर, कि एगो आदमी गेलै दोकानदार, ओकर भैंसिए खोल के दूरा पर से ले गेलै, कहलै पैसा नहीं देबै तऽ भैंसी खोल लेबो, आ खोल के ले गेलै। तब एहन अवस्था तऽ है। एगो बहुत दिन कुछे दिन पूर्व के घटना है, जनकपुर में एगो गोलिए चलल रहे, पंप वाला मारल गेलै, कथी रहे, लेन देन रहे, एगो ठेकेदार में तो गोली चलल है ना जनकपुर में। खैर, उ दोसर केस छल। नहीं, इहे अवस्था महोत्तरी नहीं, हम अपने के सर की कहे के चाहे छी कि अवस्था महोत्तरी में है। सबसे ज्यादा पैसा महोत्तरी धनसा के फसल है। महोत्तरी में अब अगर पैसा सरकार नहीं दै छै तो गोली चल सकै छै। हम सब जे अनुभूति कर रहल छी, काहे कि टॉर्चर कितना देर बर्दाश्त करते। केकरो दूरा पर जाइ छी दोकानदार, आ अहाँके हम मीडिया में नहीं बोल सकै छी, सार्वजनिक स्थल पर नहीं बोल सकै छी, लेकिन गाली गलौज तो होइ छै, अभद्र व्यवहार होइ छै, कहियौ ने, अशब्द समिति के व्यक्ति, हाँ, अशब्द प्रयोग होइ छै। तऽ आदमीए है ने, खिस रिस में तऽ की होइ छै, खूना खूनी होइ छै, मारा पीटी होलै जे नहीं देबो तऽ मारबे तऽ मार, इहे अवस्था ने सृजना हो रहल है। तऽ ये गलत स्थिति सृजना है। हम अहाँके जनकपुर इंडिकेट मात्र कैली है कि गलत स्थिति के सृजना नहीं होय, काहे कि हो सकै छै, हम देख रहल छी, हमसब तऽ देखै छी ने, हमसब ग्रामीण लोक छी ने, गाँवमे की होइ छै, माहौल की होइ छै, हमसब अनुभूति नहि करबै। हमरा सबके उपभोक्ता के साथ ई समस्या है। जी, अब जते बात अहाँ कहलियै कि गलत स्थिति के सृजना नहीं हुए, विकराल स्थिति आबि सकै छै, ई बात के परिकल्पना प्रदेश सभा खुद कऽ लेने छै, ओ समितिये कहि देने छै ई बात कि एहन अवस्था आबि सकै छै, तत्काल भुगतानी कऽ दियौ। प्रदेश सरकार के निर्देशन देलकै, प्रदेश सभा सँ पास कऽ कऽ एकटा चिट्ठी प्रदेश सरकार के सेहो देल गेलै, नहीं से एक बेर के लेल नजीर न बसने घड़ी एक बेर के लेल ई कऽ देल जाइ से कहि कऽ। आब रहलै कानून में प्रदेश सरकार के जखन बात कयल जाय तऽ प्रदेश सरकार के मंत्री कहे, मुख्यमंत्री कहे, ओहो सब एक किसिम से कहे तऽ बेचारा छै, कहै छै सचिव सब टेर दै न के गर्ने से कहे कहै छै। की ई गलत है। अहाँके शुरू में की रहे कि लोग कहे कि अर्थमंत्री तरफ से रोकल गेल, हम सब एक बार कहबे केली, विजय जी के जाके कहली अहाँके सचिव नहीं टेरे से के पतियात, अहाँके विद्यानाथ झा दोसर मंत्रालय के सचिव रहे, नहीं टेरलै तो पूरा मीडिया वायरल भेल रहे कि अहाँ झापड़े मारले रही, तऽ अहाँ दोसर सचिव के मार सकै छियै, अपन सचिव नहीं टेरैया, नहीं टेरैया एकर मतलब अहाँ में क्षमता नहीं है, अहाँ चलाबे योग्य नहीं छी। अब हमसब तऽ अहाँके नैतिकता पर प्रश्नवाचक चिन्ह खड़ा करै छी कि सरकार चलाबे में वास्तव में असक्षम छियै, सरकार एनाहिते चलै छै, प्रश्नवाचक चिन्ह है खाली। काहे कि विचार करे के यहाँ जरूरी है कि पहला साल के बजट 99% अहाँ फ्रीज करेले छी, सब लोग देख ले। नहीं तो सचिव के बात करी तो किछु दिन अगाडि सचिव सबसँ सेहो बातचीत भेल रहे जी, एकटा अंतर्वार्ता में जी, आर्थिक मामला मंत्रालय के सचिव हुनका से ई कहब आयल रहे जी, से हम सब कानून से चलऽ वाला आदमी छी, जी। नहीं कानून से चलबै ने, हमसब कर्मचारी छी, हमसब कानून से चलबै, कोई जी। कहतै तऽ दऽ देबै से बात नहीं है। प्रदेश सरकार लग ओहन किसिम के ऐने नहि छै, ऐन बनले नहि छै, जी। जे सार्वजनिक खरीद ऐन छै से संघ माथत के है, पहिलका ऐन छै जे पहिले बनल छै, पुरनका ऐन छै, ओहि अनुसार एखन चलि रहल छै। आब प्रदेश सरकार के अपन ऐन नहि छै, आब की तऽ हमरा सबके ओहि अनुसार चलऽ पड़तै की तऽ ओकर जे नियमावली छै ओ परिमार्जन करऽ पड़तै, ओकर प्रयास शुरू भऽ गेल छै, परिमार्जन करीब करीब 1 महीना बाद भऽ जेतै, ताहिके बाद किछु भऽ सकै छै, हुनकर कथन इएह आयल छलै। तऽ एहिमे सचिव सबके दोष की देखै छी तब? देखू की है कि बहानाबाजी होइ छै, सब एक दोसर पर दोषा प्रति दोष लगा रहल है अहाँके। ओ सब कहै छै कानून अनुसार हमरा सब कानून कानून तऽ बनैत रहै ने। ई पैसा जे प्रदेश सरकार जे काम करै लै, प्रदेश सरकार के अपन पैसा है, न कि संघीय सरकार के पैसा है। सबसे पहिले 3 गो सरकार हमरा सबके देश में है, स्थानीय सरकार, प्रादेशिक सरकार, संघीय सरकार। जेना नगरपालिका तऽ अपन पैसा होइ छै, ओकर साल के अपन बजट है। बहुत सारा योजना की होइ छै कि अषाढ़ में संपन्न नहीं होइ छै, तऽ ओकरा फेर कंटिन्यू करै छै कि नहि करै इहो छै? तऽ अपने के मालूम छै ने, कानून तऽ सब प्रदेश सरकार तऽ बनाइए रहल छै, पूर्ण रूप में सब कानून तऽ बनि नहि चुकल छै एखन तक। नहि तऽ बनल कानून प्रक्रिया कानून छै। नहि नहि बनेले छियै तऽ अहाँ 2.5 साल में चल गेल छी, आधा कार्यकाल पूरा केले छियै, चाहे 2 साल, काल वार्षिक उत्सव मनेबै 2 साल में, तऽ 2 साल में अहाँ इहो नहि कराबे सकली है। ई तऽ जे दुर्भाग्य अपना है, आवश्यकता से करा लेबाक चाही। ई दुर्भाग्य है ने। 7 महीना से आब लोग जूता मारे पर अहाँ के आ गेल है, आ तैयो बुद्धि ठेकान पर नहीं अबै है, तऽ केना बुद्धि ठेकान पर आयत? अहाँके की हम कहे के चाहैत रहली है कि प्रदेश के अपन पैसा रहे, पहिला चौमासिक में उहे योजना के, ठीक है बाढ़ आ गेलै, बहुत सारा बहाना देखा के बहुत सारा कॉज देखैली अहाँ, अहाँ ओहि योजना के कंटिन्यू कऽ के पहिला चौमासिक में, आब तऽ चौमासिक प्रतिवेदन होइ छै साल में, पहिला चौमासिक में की काम केली प्रतिवेदन देवे के होइ छै, प्रगति विवरण कहै छियै से नियमते अहाँ बात करबै तऽ प्रगति विवरण होइ छै। तऽ अहाँ तऽ पहिला चौमासिक में योजना के कंटिन्यू कऽ के भुगतानी कर सकैत रही, लेकिन दोसर चौमासिक के आधा हमसब क्रॉस कर रहल छी, तऽ अहाँ बहानाबाजी खाली करै छी, काम कहाँ करै छी? काम करती है। ओहू संबंध में ऐन में लिखल छै कि जे बहुवर्षीय योजना सब होइ छै ने, जी जे 2-4 साल तक चलैत रहल, जी। ताहिमे फेर देल जा सकै है। मतलब पहिलका पैसा बाकी तऽ अखन दऽ सकै छियै, आइके पैसा फेर 2 साल दऽ सकै छियै। जी लेकिन ओ तऽ 1 वर्षीय योजना छलै, जे उपभोक्ता समिति से काम कराओल गेल छलै, से 1 वर्षीय योजना छलै, नहि, आब हमरा- ओहि वर्ष में भुगतानी भऽ जेबाक छल। जी ठीक है, ओ अहाँके ओ लाइन पकड़ले छल, लेकिन ओकरा हम खंडित करै छी। अहाँके की है कि योजना के बनबै छै, जे योजना अहाँ देले रही ओ योजना के बनैले रहे, संघीय सरकार की प्रदेश सरकार? प्रदेश सरकार। ओ योजना के भुगतानी के जिम्मेवारी तो ओ, ओ, नहीं नहीं नहीं, भुगतानी तो दूर चल जाओ, योजना के कंटिन्यू करे के राइट है कि नहीं है अहाँ के पास? वो अहाँ के केकरो से परमिशन लेवे के जरूरी है? वो परमिशन लेवे के जरूरी केकरो से नहीं रहले है। जे योजना गत साल में अहाँ योजना धैले रहिए कि हमरा ई भवरपुरा चौक से ई कथी कहै छै कि भवरपुरा तक हमरा रोड बनाबे के, ठीक है, पर साल नहीं बनले, हमर नेट साफ रहती तऽ इमकियो के योजना में उधरबै ना जे रोड बन जाए, इमकी के योजना में धके ओकर भुगतानी हो सकैत रहलै कि नहीं हो सकैत रहलै? तेना के कयल जा सकै छलै से अपने कहि रहल। हाँ बिल्कुल करल जा सकैत रहलै, लेकिन अहाँ बहाना खोजित भगै छी। मतलब ओनाहुतो के नहि केलकै। कहाँ केलियै अहाँ? दोसर चौमासिक बीतल जा रहल है। नहि तऽ प्रदेश सरकारो एकटा आस लेने छलै ने, प्रदेश सभा से पास भइए गेलै, आ प्रदेश सरकार के निर्देशन देल गेलै, प्रदेश सरकार अपन सचिव सबके बुझेलकै, तब सब मधेश आब भवन सोचलकै कि भऽ जेतै भुगतानी। मधेश भवन में खाली बैठे वाला लोग सबके बुद्धि ज्ञान कहाँ चरे चल गेल है, परिपक्व लोग नहीं पहुँचल छथि। हमरा सबके तऽ ई अनुभूति हो रहल है कि ओहि लंग जे बिग आ एगो बात बतलाउ, अर्थविज्ञ सब कहाँ चल गेल छै? जे मार्केट के 1 अरब रुपया नेपाल सरकार के बैंक में लॉक हो जाते, वो मार्केट के अवस्था की होते? हम बड़ा बड़ा ताजुब होइत रहिए प्रदेश में कि अर्थविज्ञ सब नहीं बोलै छै। आइ मार्केट के अवस्था की भए गेलै अहाँके, जहाँ 1 अरब के घटा के 1 अरब से ऊपर पैसा रहलै, ओकरा घटा के अहाँ 87 करोड़ ले ली। तऽ जोन मार्केट के 1 अरब रुपया रख लेले छी अहाँ, ओहि मार्केट के अवस्था की है? आइ अहाँ सबके सपना होइ छै एगो घर बनाइ, आइ अहाँ घर बनाबे के सोच रखियौ, परिकल्पना करियौ, आ कोनो मित्र दोकान खोलले 5 बोरा सीमेंट मांग के देखियौ, नहीं मिलत अहाँके, 1 क्विंटल छड़ नहीं मिलत, जबकि ट्रक के ट्रक उधारी दे दैत रहलै, लाला 4 महीना के बादे दिया, 3 महीना के बादे दिया, वो 5 बोरा नहीं देवे जा रहा है। मार्केट में लोग के पैसा नहीं है, उपभोक्ता तो भागिए रहा है, वो तो बेचारा पीड़ित ही भाग रहा है, लेकिन मार्केटों के अवस्था तो चुरमुटायल है। तो अहाँ प्रदेश चला पा रहल छियै? प्रश्नवाचक चिन्ह हमसब यहाँ खड़ा करै छी कि समस्या में अहाँ प्रदेश के आम जनता के साथ समस्या खड़ा कर देले छी अहाँ। एहि लेल सरकार के गंभीर होनाइ जरूरी है, सरकार के सचेत होनाइ जरूरी है। जी अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शक वृंद, अखन ब्रेक, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आई स्टूडियो में छथि रोशन सिंह राणा, ओ उपभोक्ता संघर्ष समिति के अध्यक्ष छथि, जे 87 करोड़ रुपैआ बाकी छै उपभोक्ता समिति सबके दिय के। 842 टा उपभोक्ता समिति जे योजना सब छलैया ओहि योजना अन्तर्गत के उपभोक्ता समिति सबके पेमेंट नहि भेल छै पछिला आर्थिक वर्षके। एहि विषयमे राणा जी, अपने कहलिए प्रदेश सरकार किछु नहि कर पाबि रहल छै, विशेष कऽ कऽ ई अर्थ विषयमे जी कोनो जानकारी नहि छै, कोनो नॉलेजे नहि छै जी नहि, ताहिके प्रतिफल छै जी से अपने कहि रहल छी। आब अहाँ सब आंदोलनमे सेहो उतरि गेल छी, जी प्रदेश सभा घेराव के लिए कए बेर, जी काल्हि सेहो प्रदेश सभा आगाँ धरना देने रही अहाँ सब। जी मोटू कथी कहलिए, किडनी किडनी ले लू, किडनी लऽ लू आ भुगतानी दे दू, आ भुगतानी दऽ दू, जी। नहि एहन किसिमके स्लोगन राखि राखि कऽ अहाँ सब जी अथी कऽ रहल छियै। एहन नौबत किया एलै? आब आब कोनो उपाय छै एकर? देखियौ की है कि शुरूमे हमसब प्रदेश सभा के आगे 1 महीना से ज़्यादा भए गेलै समय, जी पिछला 14 गते से हमसब संघर्षमे आयल छी। अहाँके पहिले हमसब प्रदेश सभा के आगे भुगतानी के लेल आवाज उठेलियै, सरकार गंभीर हमरा सबके नजर नहीं अलै, कहले कि 1 सप्ताहमे हो जेतै। हमसब ओकरा बाद मंत्री जी के मंत्रालय दौड़े के चालू केली, मंत्री जी उपभोक्ता सबके बारे में सबके जानकारी कराबे लगली कि अवस्था बुरा है। सरकार ओहो पर गंभीर नहीं भेलै। फिर हमसब बैठली भौतिक पूर्वाधार मंत्रालय, जेकर सबसे अधिक फाइल फसल है, सबसे ज्यादा भुगतानी भौतिक निर्माण के काज तऽ वएह कराबै भौतिक छै। पूर्वाधार के है। 495 फाइल अटकल है, जी 842 टा टोटल। 42 में से 495 एक मंत्रालय के। तो हम सब पहला राउंड में भौतिक मंत्रालय के पूर्वाधार जे कार्यालय है ओहिमे जाके हम सब तालाबंदी कर दिलिए। कहला कि हमरा सबके तालाबंदी करे पर सरकार मजबूर कर दिली, हम सब तालाबंदी नहीं करती है। कहला कि प्रदेश सभा में हम सब 2 दिन विरोध प्रदर्शन के लिए कहले कि 24 के बैठते, 24 के डेट साल नहि तऽ देलै। प्रदेश सभा सेहो सड़ि रहल छै ने एहि कारणसँ, इहे कारणसँ विपक्षी दल या सब सत्ता पक्षे के सांसद सब आवाज उठा रहल छै जी कि हमसब उपभोक्ता समिति के बात में ऐक्यबद्धता जनबै छी, नहीं तो उनका सबके धन्यवाद बैठक बहिष्कार करै छी, जी, नहि जी। एहन अवस्था छै। सत्ता पक्ष के सेहो प्रतिपक्ष सेहो ओ अवस्था में छै, जी। तऽ आब निरंतर बैठक सेहो अवरुद्ध होइते जा रहल छै। जी ऐन कानून तऽ आब कहिया बनतै बाकी के से तऽ आब पता नहि, कियाकि बड़का अपन इशू ई भऽ गेल छै जी उपभोक्ता समिति के पेमेंट किया होतै, कहिया हेतै। हम्म, सदन बाहर अहाँ सब कऽ रहल छी, सदन भीतरोमे एक किसिमसँ आंदोलन चलिए रहल छै, नहि? जी वएह सांसद सबमे से किछु लोक मंत्री छै अखन। जी समस्या तऽ सब कोइ छै। अखने किछु दिन पहिले एकटा एक गोटे सांसद राज्य मंत्री डॉक्टर डिम्पल झा जी नहि भौतिक पूर्वाधार मंत्रालय वही जी। मंत्रालय के जी राजीनामा दिअ पड़लै हुनका, राजीनामा मतलब बहुत परेशानी भेल, राजीनामा देलियै। तऽ ई प्रभाव तऽ देखल जा रहल छै ने सरकार में सेहो, नहीं बिल्कुल ओहो सब देखा। चिंतित तऽ छै ने। बिल्कुल अभी तो अभी कुछ नहीं देखली यहाँ एकर भयावह स्थिति। जेना अपने सब कहि रहल छी कि नहि ओ सब कुछो नहि कहि रहल छै, चिंतित तऽ जरूर छै। नहीं तो जे जेना रिजल्ट जेहन किसिम देखल गेल डिम्पल है, डॉक्टर जी। डिम्पल झा के राजनीतिक में जा राजीनामा तो की है कि नैतिकता के हिसाब से अगर देवे के चाही तो सब मंत्री के दे देवे के चाही, उ तो अपन नैतिकता बचा के रिजाइन करके चल गेले है। जी काहे कि प्रभाव तो नहीं देखल बिल्कुल गेलै, बिल्कुल जी। है। सदन अवरुद्ध है, सड़क पर आंदोलन छी हमसब। हमसब अहाँके प्रदेश सरकार के लगातार प्रेशर बनेला के बाद ओनाहिते जूता मारे के अवस्था नहीं आयल होती प्रदेश सरकार के। हमसब तो जूते मार लिए ना, हमसब तो पोस्टर में, जी। हाँ हाँ बिल्कुल, हमसब तो पहले जाके आग्रह के लिए टाइम पर टाइम ले लिए, एनाहिते मीडिया में डिबेट के लिए 7-7 दिन के टाइम ले ली, टाइम अवधि तक तो हमसब मौने रहै छी ना, हमसब तो कुछ नहीं केलिए। अहाँ जब टाइम दै छी, सरकार के प्रवक्ता आके जब टाइम दै छी, उ टाइम फेल होइ छै तो उपभोक्ता विचलन में नहीं जेतै, जेकर सब कुछ दाव पर लागल होतै। अहाँके भुगतानी के बिना इज्जत प्रतिष्ठा सब दाव पर लागल होतै, घर घिरा नीलामी पर आ गेल होतै। बहुत सारा ऐसा साथी है जो ओकर बैंक घर नीलामी पर रख देले है, तो सब कुछ दाव पर जेकर लागल है ओकरा अहाँ टाइम दै छी आ टाइम फेल कऽ दै छी, ओकरा साथ की बीतीत होतै। तऽ आब धैर्य कयल जेतै किछु दिन केना, जे जे हिसाबसँ आर्थिक मामिलाके सचिव एकटा अंतर्वार्तामे जी हमरे संग जे बात करैत हुनकर जे भर्सन आयल रहै कि जी। 1 महीना लगतै ई परिमार्जन होअमे, जी जे आ जे सार्वजनिक खरीद ऐन जे नियमावली छै जी। ओ परिमार्जन होअमे किछु महीना लगतै, 1 महीना लगतै, आ ताहिके बाद प्रक्रिया आगाँ बढ़तै, सरकार आगाँ बढ़ेतै, ताहिके बाद फेर ओहिके मातहतके निकाय सब आगाँ बढ़ेतै, तऽ किछु महीना आओर लागि सकै है। तऽ धैर्य कयल जा सकै छै? नहीं की है कि प्रतिबद्धता तो सरकार के जनाबे के होते, सरकार के आबे के पड़लै ना। काल्हे अहाँ की रहै कि प्रदेश सभा के आगे हमसब ए सचिव के प्रतिबद्धता नहीं चाही, सरकार के चाही। सरकार- औपचारिक जेना अहाँ सबके कहे 7-7 दिन 7-7 दिन ई नहीं होके चाही, नहीं, नहीं। ई नहीं होके चाही। एगो एगो ठोस प्रतिबद्धता हाँ, आबे के प्रतिबद्धता आबे पड़तै। पड़तै। उपभोक्ता कोनो बंदूक लेके थोड़ी जाइ छै अहाँके। जी। हमसब संघर्ष बंदूक लेके थोड़ी करै छी जे अहाँ प्रतिबद्धता जनाबे अबै हमसब गोली मार देबै, ऐसन अवस्था तऽ नहि है। हमसब तऽ विरोध करै छी ने, जेना काल्हे अहाँ भोज भतेर करैत रही, कैलाकि अहाँके पास पैसा है, हमरा पास सबके पास तऽ कुछ है नहीं, तऽ हमसब तऽ आब इहे ने कहैत रही कि किडनियो ले लू हो बाबू, पैसा दे दिअ जे दिक्कत में छी। अहाँके सरकार के कल्हे हमसब जे बाहर बैठल है यहाँ खुशहाली मनबैत रही, जबकि वार्षिक उत्सव रहे, जबकि उपभोक्ता के घर में रुआबासी है। अहाँके बहुत विकट अवस्था है, हम अहाँके व्याख्या नहीं कर सकी छी, ओहन अवस्था है। अहूँके इर्द गिर्द के 2-4 गो साथी होत, 2-4 गो पड़ोसी होत, गाँव के लोग होत, एहन समस्या है जुधित होते जे भागल फिरित होते, कैलाकि 8 महीना भए गेलै और ई प्रदेशे के समस्या है, तो अहूँ एकर फील करैत होबै, डायरेक्ट नहीं करके इनडायरेक्ट करैत होबै। तो हम सब सरकार के प्रतिबद्धता आबे जी। एहिसँ वास्तवमे कते गोटे पीड़ित हेतै अपने के? एकटा कोनो संख्या ओहन निकालने छियै अपने? अध्यक्ष छियै एकर देखियौ, उपभोक्ता संघर्ष समिति देखियौ के? देखियौ की है कि 842 फाइल है जी, ओहि फाइल से संबंधित उपभोक्ता सब। एगो एगो में होइ छै 7 आदमी के 7 कमिटी, आदमी। 7 आदमी के कमिटी रहै छै, 5 आदमी के रहै छै, जी। 9 आदमी रहै छै। अब कमिटी तऽ परेशान, कमिटी में सब पीड़ित नहीं होइ छै, कमिटी में भी अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, लगानी करता तऽ 3 गो रहै छै यहाँ के मुक्त सदस्य सबके लगानी नहीं रहै। उधारी तक जे मांगने हेतै ओ पीड़ित भेलै। अब जी। सुनल जाओ। अब की है कि ओहिसे रिलेटेड विकास के संबंधित रिलेटेड चिमनी भट्ठा वाला परेशान है। अभी कोनो चिमनी भट्ठा के कोयला नहीं है, सब चिमनी भट्ठा वाला बाप बाप चिल्लाई छै, एहन अवस्था कऽ देले सरकार, काहे कि कोयला नहीं खरीद सकै छी, सारा पेमेंट तब नेपाल सरकार के बैंक में बंद है, तो चिमनी के अवस्था बुरा अवस्था में है। अहाँके सीमेंट दोकान, छड़ दोकान के अवस्था दयनीय है। लेबर मजदूर जे रोज कमाई छी रोज खाइ छै, ढलाई के मिस्त्री सब जे होइ छै, वर्कर सब जे होइ छै, चाहे लेबर क्लास के जे लोग होइ छै, उ रोज कमाई छी रोज खाइ छै, ओकरा बैंक बैलेंस करे के शौको नहीं है आ होबो नहि करै छै ओकरा सबसे, बेचारा रोज कमेलक रोज खेलक, ओकर भुगतानी बाकी है। अहाँके ठेकेदारे के पेमेंट नहीं मिललै तो लेबर के पेमेंट कहाँ से कलै? ताहिमे पीड़ित एकर जब कैलकुलेशन करै छी हमसब, एकर जब गुना भाग करै छी, विश्लेषण करै छियै, तऽ अहाँके 50,000 से ऊपर लोग प्रभावित में जाइ छै। प्रभावित हेतै हेतै। प्रभावित है होइ छै। मतलब ओहि पूरा संबंधित तऽ बहुत आदमी संबंधित पूरा भए पूरा जाइ छै। मार्केट प्रभावित है, से तऽ हम अहाँके पहिलेये कह देली है। जी, कतौ से रॉड सीमेंट लोलकै तऽ आब तऽ प्रभावित ओहो भऽ गेलै। आई लिमिट बिजनेसमैन सबके सब फेल भऽ गेलै, जी। बिजनेसमैन एहि रंग के धराप में है। यहाँ के छड़ सीमेंट वाला सबके लिमिट फेल भए गेल है, कैलाकि आषाढ़ तक के लिमिट रहै छै ओकरा सबके कि ओ भुगतानी देबै तऽ फेर नया माल देबो। अहाँ पिछिलके भुगतानी में ओकरा घुरियाले छियै, ओकर लिमिट पहिले फेल भए गेल है, अगला ओकरा पेमेंट अथी सामान नहीं दे रहल है। तऽ प्रभावित के बात करबै तऽ समग्र मधेश ई 8 जिला के जे आब मंत्री जाहि सब जाहि हिसाब से प्रभावित जतेक लोग छै अहाँ सब जी, तऽ प्रभावित जे अनुसार छै ताहि अनुसार के उपस्थिति अहाँ सबके आंदोलन में किया नहि देखल जाइ छै? एहिमे 2-3 गो हमसब अध्ययन केलियै एकरा। जी। एक तऽ की है कि परसेंटेज लोग फरारी कटै छै, जकरा कहबै ने आबे ला, भरि दिनमे 4 बार फोन कर सकै छै, आबे के जब कहबै जे जनकपुर आबे के हो तो आबे के अवस्था में नहीं है। कुछ लोग एहि लंग से पलायन हो गेलै, नुकायल घुरै छै, जनकपुर जायब कोनो चौक पर कोनो देख लेत दुकानदार तऽ पकड़ नहि तऽ लेत, एहन अवस्था से जूझ रहल है, मतलब भागल फिरै छै। भागल फिर रहल है। तेसर एगो आरो है, एहिमे एगो और फैक्टर है, जे फैक्टर के हमसब आब अध्ययन करै छी, ओ हालांकि फैक्टर सार्वजनिक करनाइ अब जरूरी है। की है कि मंत्री जी के आसे पासे लोग है, टोटल योजना के चलेले विधायक चलेले है, मंत्री चलेले है, वो अपन आसे पासे लोग के देले है, और बोले के चाहे छी तो ओकरा बोले नहीं दै छै मंत्री जी से, तऽ अभी ओकरा ओतने प्रेम नहि तऽ एकटा प्रमुख कारण इहो कहल जाइ छै जी, उपभोक्ता सबके समय में पैसा नहि भेटै के कारण जी। इहो एकटा कहल जाइ छै। जी। अपन सोर्स फोर्स नहि, नातेदार कर कुटुम्ब के नहि, जी। अपन पार्टी के कार्यकर्ता के जी पैसा देल गेलै या योजना देल गेलै, हाँ, बिल्कुल। काम कराउ कहि कऽ उपभोक्ता समिति वएह सब गठन केलकै जी। नहि, उपभोक्ता समिति में फेर अपने कार्यकर्ता के राखल गेलै, जी। तऽ एकटा विश्वास जे होइ छै ने, विश्वास बनि गेलै, ओहि अनुसार अपन देलकै। जी। आब कागज पत्र भाड़ में जाउ तहिया नहि, कहिया बुझेबै कहिया नहि बुझेबै कोनो मतलब नहि तैयार कयल गेलै, आ उहे अखन रिजल्ट आबि रहल छै। जी। प्रमुख कारण एकटा इहो कहल जाइ छै। नहीं ठीक है, अनियमितता सब तऽ होइ छै ने, अहाँ आसे पासे लोग के दै छियै, ओ साला साली कहै छै जे लौभर कुटुम्ब रिश्तेदार मामा भगिना मतलब अमचा चमचा वैसन लोकके भी यूज कऽ लै छी अहाँ, तऽ ओ लोकसभ अहाँके लोक सड़क पर आके बोल नहि सकै छै। अब हम अपन विधायक जी के खिलाफ बोले ला तऽ हमरा 4 बार सोचैके पड़ै छै ने। सब आदमी रोशन सिंह राणा तऽ नहि हो सकै छै ने। अपने खुद पार्टी से जुड़ल छी? हाँ। राजपा से? नहीं तो सब सब हमरा सब ऐसा हॉट वाला लोग तो नहीं है ना। लोकतंत्र में हमरा सबके लड़े के अधिकार है। हम सब प्रत्यक्ष लड़ै छियै एहि लेल कि हम सब एहि देश में सरकार बनैले छी, अपन पढ़ाई लिखाई बर्बाद तऽ केले। ई अखनका जे घटना भेलैए ई उपभोक्ता के विषय में, एहिमे एकटा इहो प्रश्न उठै छै जी से नेता सब मंत्री सब नहि जी अपन कार्यकर्ता के जी किया दै छै एहन किस्म के योजना सब? ई बहुत लंबा परिपाटी है। एहि पर ई जे तऽ बात तोड़ऽ पड़तै ने। हाँ, एकरा तोड़नाइ जरूरी है। कैलाकि अगर अहाँ खुद पीड़ित छियै तऽ अहाँ स्वयं राजपा के जी कार्यकर्ता छी, नेता छी ने? जी जी नहि? जी आ स्वयं अहाँ पीड़ित छी जी, तऽ मतलब अहाँके किया देल गेलै? इहो तऽ एकटा प्रश्न उठै छै। नहीं, स्वाभाविक है कि है कि लंबा समय से देश में जो उपभोक्ता समिति बनल है ना, हमसब तऽ जिलो विकास देखले छी, जिला विकास के हम लूट भी हमसब देखले छी। तऽ की है कि लंबा समय से ई सब अभ्यास कैले है। कैलाकि टेंडर करतै तऽ केकरा पड़तै केकरा नहि पड़तै, ओहि लग अपन आदमी देखाबे कि पैसा तऽ हम ले गेल छी, हमरा मोह है। ई विधायक जी के मंत्री जी के जे अपन मोह है, काम देखाबऽ के हाँ, छै, नहि? हमरा जे मोह है, अपन काम देखाबऽ के छै जे हमर हम ले गेल छी, हम करबोली ई काम। हाँ, तो हमर आदमी केलकै ई ओहि काम। नाते, ओहि नाते में ई सब फंसल जाइ छै, फंसा दै छै, फंसै छै, अपनो फंसलक दोसरो के फंसा देलक, तऽ फंस गेलै आ पेमेंट नहि भेलै तब ने ई अवस्था आ रहल है। जे तऽ एहिसँ तऽ पाठ आब सीखतै ने, सीखे के चाही। राजपा के कोई मंत्री होय या सांसद होय, सीखे तऽ के अपन चाही, योजना जे होइ छै जी। नहि, जी। अपन मंत्रालय के होय या संसदीय विकास कोष कोनो के होय, जी मतलब ई योजना अपन कार्यकर्ता के आब नहि देब, कम से कम एकटा तऽ क्या पाठ कर- से सीखल के भी हाँ है। बिल्कुल, हाँ सीखे के चाही, ई सीख हो जाना ही जरूरी है। नहीं सीखै छथि तऽ हमरा जी। तऽ बुझाइए कि की है कि फेर इनकी के बजट एनाहिते जेतै। हम अहाँके बात हमसब बीचे में डाइवर्ट हो गेल कि ई सरकार पहिलका साल के बजट नहीं चलावे सकल है, दोसरका साल के भुगतानी करे नहीं सकले, तेसरका साल के योजना बनावे नहीं सकले। एहि बेर के तऽ योजने नहि बनल छै नीकसँ। फेर आषाढ़ में ले जेबै तऽ अहाँ की करबै? सरकार वास्तव में हमरा तब सरकार पर सवाल खड़ा होइए, नहीं चला पा रहल छी सरकार। जी, आब जे भुगतानी सब बाकी छै ने जी 8टा जिला जी। अपने जेना कहलियै कि धनुषा महोत्तरी में अत्यधिक छै जी बाकी, एना किया? देखियौ एगो लड़ाई और लड़े के होते की है कि मंत्री सबके जे क्षेत्र मोह है, धनुषा महोत्तरी में मंत्री नहीं है, मंत्री सबके जे क्षेत्र मोह है, तिनका सबके की बुझाइ छै मध्य प्रदेश के नेता बने लायक नहीं छथि सब, ये अपन क्षेत्र के नेता वार्ड के नेता बने लायक छथि। अभियो देखबी तऽ टोटल पैसा ई सब चाहै छी कि अपना क्षेत्र में ले जाए, टोटल पैसा 12 परसा चल जाइ छै अहाँके, कुछ मंत्री सप्तरी के तऽ सप्तरी चल जाइ छै, ई जिला सब तऽ ओनाहिते छाँटल जाइ छै। एहि लग नेता नहीं है, हमरा तऽ नेता के अनुभूति नहीं होइए कि नहीं तऽ पैसा राजधानी हमरा मतलब की है विकास निर्माण से संबंधित जी मंत्रालय जी एहि प्रदेश के, ओना तऽ अहू जिला के नेता छथि जी। नहि, मतलब ओ तऽ एहिसँ संबंधित नहि छै, नहीं छै। ताहि हिसाबसँ विकास निर्माण वाला जते से ई दुनू जिला बाहर के छै जी तऽ ताहि दुआरे जते योजना सब प्राय बड़ पढ़ा पढ़ा अधिक ओन्हिए गेल छै। अहाँके अभियो 12 परसा भुगतानी किया भऽ गेलै समय में? फेर 12 परसा सप्तरी के भुगतानी केना भए गेलै से हमसब नहि बुझली। रौटा या ई तऽ अहाँ ई सबके विचार से केना भऽ गेलै? ई दू जिला केना फंस गेलै से हमसब नहि बुझे सकली, जब फंस गेलै तब बुझली। नहि तऽ ओहो जे तऽ उएह सिस्टम काम केने होतै ने, उएह प्रदेश सरकार के माथत के कर्मचारी सब होतै, वएह कार्यालय सब होतै, तऽ उएह सब फेर भुगतानी केला देलकै तऽ ओहि जिला के आदमी अहाँके सब? की है कि पावर तऽ चलै छै ने, मंत्री सबके जे अपन काम है जहाँ जल्दी जल्दी करवा लेलकै, से जल्दी कहै छी। जल्दी मंत्री तऽ ओकर तऽ हमर साइड पर, हमर उपभोक्ता के साइड पर इंजीनियर जाय में 4 दिन लगबै छै, इंजीनियर साहब काम भए गेलै अब फलना दिन अबू नाप देबू ने, लेकिन मंत्री जी के ठारो आदेश रहे ने, वहाँ मंत्री जी के आदेश रहे जे काम अभी आइ शाम में होय वाला है, तऽ बेरिये से जाके इंजीनियर बैठल रहे, ऐसनो तऽ भेल है ना। पावर जल्दी दुरुपयोग पेमेंट भऽ गेलै, ओकर सही समय पर वैल्यूएशन होके आ गेलै, पेमेंट तऽ वैल्यूएशन के हिसाब से ने फंसै छै। अहाँके जे सब तरह के वैल्यूएशन उठा के लिया रहती है कि रोड के इतना लंबाई इतना चौड़ाई एकर इतना गुना भाग करके पैसा जे इतना पैसा भेलै, प्राविधिक जे उठा के लायल रहती तऽ इहो जिला नहीं फंसती। तऽ इएह पावर के भी दुरुपयोग करके मंत्री सब कैले है, एहि लेल हमर सबके पैसा ज्यादा फसल है, मंत्री सबके जिला के पैसा कम फसल है। जी आब अंत अंत दिसियो चलि आयल छी, अपने के की लगे आब एकर निकास? सड़क बाहर अहाँ सब आंदोलन में छी, जी सदन भीतर में ओतऽ आंदोलन भऽ रहल छै, एहन जी। अवस्था छै, जी प्रदेश सभा बैठक निरंतर अवरुद्ध भऽ रहल छै। जी तऽ एकर निकास की छै? अहाँ सब एनाहिते आंदोलन करैत रहबै या कुछ निकास निकालल जेतै? की है कि हमसब मरता क्या नहीं की धैर्य करबै किछु किछु दिन आओर हम धैर्यता के साथ धैर्यतापूर्ण हमसब आंदोलन करबै। की है कि विश्वास के वातावरण नहीं कि या तो सरकार के तरफ से ठोस प्रतिबद्धता आवे के पड़तै। आबऽ पड़लै जे फलना गत्ते के हो जाते, फलने महीना में होते, ठोस प्रतिबद्धता। अहाँ 8 दिन के टाइम अखन अहाँ सब अनिश्चितता में छियै जी। कि पैसा भुगतान अनिश्चितता में। हेतै कि नहि हेतै? नहियो होती से अथी। नहियो होतै से हमरा डर है, हाँ, से डर। डर तऽ उएह भऽ रहल है। ओहि दुआरे कहि रहल छी कि किडनी लऽ लू, पैसा भुगतानी दे दिअ। दऽ दू। मतलब एहन अवस्था, एहन नारा लगबै कारण ओ रहलै। सरकार सृजना कऽ देलै, अहाँके 8 महीना भए गेलै, कहियौ ने 12 महीनाके साले होइ छै, 4 महीना बचल है, 1 साल से ज़्यादा लंबा समय खींच देबै तो लोग मारल जा रहल है। अहाँ अभियो गंभीर नहीं छी। अहाँ 2-3 बार कहली कि हमसब एन बनैली है, हमसब सदन से हाउस से ठोकुआ पास कर देली है, 2-3 बार अनुगमन समिति सेहो बना के भेजली, री अनुगमन करै ले छथि सब। अनुगमन समिति जे बनलै ओ भत्तो खा लेले छथि। सबसे बड़ा दुखद बात की है कि जे उपभोक्ता के पैसा फंसल है ओहि पर अनुगमन समिति बन के गेलै, हमरा वही अनुगमन समिति भत्ता खा लेले, उपभोक्ता ओनाहिते मुँह तकै छै। तऽ सरकार पर विश्वास के वातावरण तऽ सरकार बना के देतै ने, उपभोक्ता के लेल वातावरण देबै ने कि ना ना हमर सरकार काम करे, हमरा सबके दिखाई देवे के पड़लै ने। समस्या यथावत के यथावत है, यहाँ टाइम पर टाइम क्रिएट कर अथी किल कैले जा रहल छियै, तो लोग की करू? उपभोक्ता अब आंदोलन नहीं करू तो की करू? वो तो हमारा अधिकार है ना। जे सरकार हमर काम नहीं करत ओहि सरकार के विरोध करे के तो हमार दायित्व बनी ना, हमार अधिकार बनी। हम कथी ला लड़ै छी? हम गलत ला लड़ै छी तो सरकार हमारा हथकड़ी लगाबो ना, हम अपन अधिकार के लेल लड़ै छी, अब तो हम लड़ब ना जहिया तक हमर भुगतानी नहीं हो जात। कि हमर बच्चा के मार लू हम, कि हमर बच्चा के बनकी बना लू, कि हम अपन घराड़ी नीलामी करा लू? हम लड़ब, हम लड़ाकू छी, हम लड़ब, या तऽ पेमेंट दिया तऽ लड़ू। जी। अपने तऽ पार्टी के राजपा के नेता सेहो छियै ने, राजपा से संबंधित नेता सेहो छियै, उपभोक्ता सेहो भेलियै, प्रदेश सरकार जी। सेहो राजपा के छै, सपा के छै ने, ठीक है। समाजवादी आ राजपा के, तऽ पार्टी सबसँ कोनो पहल ओहन प्रयास कोनो भेल होय? पार्टी अब कैलाकि की है कि आओर उपभोक्ता के बलि कठिन भऽ सकै छै। देखियौ, अपने स्वयं, पार्टी अध्यक्ष लगा छियै ने, उपभोक्ता समिति के अध्यक्ष जी। छियै, राजपा के नेता सेहो छियै, जी। पैसा नहि दिएवला सेहो सरकार राजपा के छै, समाजवादी के छै, तऽ एहिमे अहाँ सबके भूमिका तऽ महत्वपूर्ण बनि जाइ छै। अहाँ सब दबाव सृजना कऽ सकै छी पार्टी के थ्रू, नहि तऽ से सब कुछो भेलैए? नहि, अभी अब हम सब अध्यक्ष से पार्टी में बात रख रहल छी कि है कि 2 साल भेलै, इस सरकार के समीक्षा होनाइ जरूरी है, ई मंत्री सबके समीक्षा होनाइ जरूरी है। सरकार, हम सब पार्टी के लोग छियै, पार्टी में छियै, सरकार बनैले छियै, काल तक मधेश आंदोलन के अगुए रही, गोली खाला नहीं निकलल रहिए, सड़क पर तो संघर्ष कैले छियै, संघर्ष करके आयल रही तो अच्छा परिकल्पना कैले रहल होबै ने। सरकार अहाँ पार्टी के नेता नहीं चलावे पड़तै, कार्यकर्ता नहीं चलावे के पड़तै, तो पार्टी पर सेहो हम सब दबाव दै छियै ने कि मंत्री से नहीं होयवला है, इस सरकार से नहीं होयवला है, सरकार चेंज करे के अवस्था हम सब मांग कर देले छियै ने। अगर अब ई मंत्री, ई मुख्यमंत्री, ई सरकार अगर गंभीर नहीं होइ छै तऽ हम सब सीधा सरकार के रिजाइन के मांग करबै, सरकार चेंज करे के लेल लॉबी बढ़ा रहल छियै, काहेकि दुनिया तब देख रहल है ना। हम मतलब तऽ समाजवादी आ राजपा के सरकार परिवर्तन हुअ पड़लै, मंत्री से लेके सबके डिमोशन करके घरे भेज देवे के पड़लै, जे लोग काम नहीं कर सकैया। नहीं तो अपने के विचार से ई सरकारे काम लायक नहीं कहि रहल छियै या मंत्री सब काम लायक नहीं भेलै? नहीं, प्रदेश के भीतर में तो बहुत ऊर्जा मानव लोग होते नहीं हो कि सब एकरा सब लेखा तो वज्र सल्यूट नहीं होते ना। सरकारें चेंज हो जाए से नहीं कहै छी ना, लेकिन मंत्री के समीक्षा होना तो जरूरी है। जे मंत्री कहै छी सचिवे नहीं टेरैया, तऽ आइ नहीं टेरै छै, तोरा बिहान केना टेरतौ? तोरा पर आब की विश्वास कयल जाय? एगो रास्ता तऽ इहो बुझाइए ने हमरा, जे मंत्री के सचिव नहीं टेरै छै तऽ ओ मंत्री रहतै कैला ओहिमे? अहाँ जाउ ने, अहाँ गाँवमे अहाँके लोक टेरत, अहाँ गाँवमे काम करू ना। जबरदस्ती मंत्री वाला गाड़ी पर घूमबै आ झंडा हिलबैत रहबै आ काम जनता के कुछ नहीं करबै, आ जेहो काम करबै तऽ लोक के फंसा देबै, तऽ ओइसन मंत्री के रख के की होतै? मतलब एहि पर प्रतिबद्धता चाही। हाँ बिल्कुल हो, सरकार के खुल के कहे के पड़लै, नहीं तऽ हमर सबके तऽ आब घिनावे वाला हम सब काम करबै। हम सब तऽ मरल लोग छी, किडनी दैये देली, आब की करू? थुकम पैजत करब अहाँके। की है कि अवस्था ई बनल जा रहल है, उपभोक्ता के प्रति अगर सरकार गंभीर नहीं होइ छै तऽ हमसभ संकेत कयले रही। जूता मार कार्यक्रम संकेतिक कार्यक्रम रहे। विधायक जी के, मंत्री जी के अपना क्षेत्र में जाए के सेहो है और प्रत्येक गांव के उपभोक्ता पीड़ित है। हंसैत हंसैत प्रत्येक गांव में जूता के माला लोग लगा देते कि मंत्री जी यहाँ तो पैसा नहीं है दिवावे सकले, लिए स्वागत है अपने के। एहन अवस्था नहीं आवे, सहज रूप में जी सरकार के भुगतानी भऽ जाए, ताहि पर सरकार गंभीर बनऽ पड़त। नहीं, बिल्कुल गंभीर हो जाए, अभी से अभी ये गंभीर हो जाना जरूरी है, नहीं तो मरता क्या नहीं करता। जी, बहुत ये हम जे कहली है बहुत जल्दी लागू होए वाला है। हम इंडिकेट उनका सबके करै छी, आग्रह सेहो करै छी कि हमरा शौक नहीं है कि हम भर दिन अहाँके पीछे लागल रहू, होरबाजी अपन काम धंधा छोड़ के हम सब उपभोक्ता, एक तो पैसा नहीं है, 2 रुपया के तेल आशा जरा- करी सहज रूप में जी। अहाँ सबके भुगतानी जी, भऽ हो जाए। जाए। जी, बहुत बहुत धन्यवाद। जी, अपने हो गए। दर्शक वृंद, ओ छलथि रोशन सिंह राणा, उपभोक्ता संघर्ष समिति के अध्यक्ष, जे 842 टा योजना के भुगतानी नहीं भऽ सकलै, करीब 87 करोड़ रुपया अड़कल छै। ओ सब आंदोलन में उतरल छै, सड़क पर उतरि गेल छै। दोसर दिस सदन में सेहो निरंतर सदन अवरुद्ध भऽ रहल छै, सांसद सब विरोध जना रहल छै कि भुगतानी जल्दी कराओल जाय। एम्हर प्रदेश सरकार एहि पर किछु नहि करऽ पाबि रहल छै। एम्हर सचिव सबके बात करी तऽ ओ सब कहि रहल छै नियमावली बना रहल छी, ई नियमावली परिमार्जन भऽ जेतै तऽ भुगतानी भऽ जेतै, लेकिन किछु महीना आओर लगतै, से हुनकर सबके कथन छै। आइ एहि सब विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।